चलू ना ये बाप अहाँ रे, तऽ लेट घिना के छोड़ देलकै की हम तोरे तो जाइ छलियै कथी लए हमरा एहिठाम जाइ छलखिन गाँव के घिना के छोड़ देलक बाप रे बाप कथी झाड़ा फिर देलियै केहन छी? सुनू कैसे पहिले। गेलै? ए, सुनू की सुनू की सुनू झाड़ा फिर देलियै झाड़ा नहि फिर केलियै तऽ कथी लागल हिनका सास के जे मारै छियै आ रोड पर बैठिए कनै छलै हन मारिते रोड पर शर्म नहि होइ है करती दुनू प्राणी के ओहि सास के की हम अपनो माय के मारै छियै माय के हम मारै छियै तऽ ई मारते नहि हमर पक्ष नहि लेतै मतलब देखे में लाल बाबू हो गए पेंशन देखे में तो सुंदर दुनू प्राणी बड़ दया हैं? सुनत बड़ की दया बड़ दया लागै छनि तऽ अपना घरे लऽ जाथुन हैं? बुढ़िया की करै अपना छै से घरे लऽ बुझै जइहे, छथिन। अपना घरे लऽ जइहे। हम हैं? दुनिया माय के मारी चाहे कुछो करियो से तोरा की जाय है तो रोड बैठी कनै छलै शर्म कर शर्म रोड पर अबे सर, बैस कऽ कानै छलै ओ सुनत ओनाहिते पहिले। कानैत रहते नौ बुझलक महीना नहि पेट में रखल का दूध पियल का बड पाँच साल बड के लिए पढ़ल ओते लिखल कर्जा का। हम सधा देलिए जते ओ, केलके माँ के दूध के कर्ज रहे ने हाँ। सतबे ला तऽ सात जन्म ले पड़तो तैयो ने से- सत से माँ के ओन दूध रहिते ने के तऽ कर्ज। हमरा अथी पहिले करबे माँ नहि के दूध हमर बात सुनत पहिले खाय ला दऽ दै छियै कहै छै जे हमरा नहि खाय ला दैया आँय आहो साड़ी दै एक बात छियै बताउ। तऽ साड़ी के फाड़ि लै छथिन आ की कहै छथिन जे फटले हमरा साड़ी। नहि की कहै उ छै छोड़ू ने। दैया मतलब के नहि पागल दै। हो गेल की अपने से फैल के? गेल पागले कह ओकरा पागले कह पागल है ने हाँ। ओकरा लोग डॉक्टर से इलाज करबे है डॉक्टर ओकरा से मारे इलाज नहीं है करबै छै, अच्छा, एक बात दवाइ बताउ, तू सौंसे ही- बिहार फोड़ने है ओकरा। ज्यादा उपदेश नहि दे फोड़ने है। तू ही ककरो खूब मानदान करबह आ उ गाड़ी देतह तोरा केहन लगतह आ बूढ़ सूढ़ बहि गेल तू गाड़ी की भऽ गेलै बूढ़ भऽ गेलै हैं? बहक गाड़ी जेतै से की भऽ तऽ जाइ? नहि नहि गाड़ी से अपनो की भऽ देतै दोसरो से गाड़ी नहि, नहि, दिबेतै गाड़ी से की भऽ जेतै ओकरा गाड़ी से- हमर माय हमरा गाड़ी बाद देवे ला कोई दिक्कत नहीं एको अब गाड़ी दोस- देतै है की ओकर पुतोह गाड़ी अच्छा। देतै अच्छा। ओ किया मारतै ए छोड़ू तोरा के कहलकै ई बात हो हैं कौन छला मैं तो रोड सएह पर पूछो एनाहिते उ सब लग जा जा के आ कहे से जे से जे बुढ़िया एक पे एक बेटा लगा के पुतोहु, कहै। नहि तऽ नहि जैतै कहै ला अखन ककरो। सुधरि जा ना अहाँके जे ननद जे भागि गेलै हाँ से मतलब एको देहात ए। के हिनकर बेटी जे भागि गेल हम तऽ देखियौ, गेल देखियौ, रहियन कहै ला से पहिले ए कहू उ पहिले। कुट्टा पैची बड कैला भागै करे छै छै। भागले भाग आँय? मतलब ओए। भागि गेलै हमर ननद दर्द होइ छनि हिनका आँय? शर्म करू, ओ। शर्म करू। शर्म करू शर्म भागले नहीं सुना करे है। खोलिए के भागले नहीं हम ही भगबेलिए भाषण बाप करे है रे खाली बाप। प्यार मोहब्बत जुलुम। करे छले तो कहलिए कोले शादी जब तोरो पसंद हो तो अब जमाना बहुत तरक्की क गेला अरे हमरा अभियो पैसो तक नहि तू लागल वएह जमाना में छ कि भगा पैसो देलकै नहि लागल। लागल, बियाह भऽ गेलै। काल्हि दोसरो भाई होते आ न भौजाई होते तो दोसरो के भगा देते अच्छा भगा दोसरो के आरो के भगा देतै। दिहक अहीं के सब मुखिया में- पंचायती में बजायब पंचायती में रहबे करबे हम देखो जान बुझ के बियाह करे लिए भागले हम नहीं बुझला गलत कोई संदेश देलका तोरा भाट लाज भाट दोसर करे लाजो है। नहि होय ये लाज ए, होत, क्या लाज भगल पर सुतल आइ छियै, चलाउ, जा। लाज होत। हम कहाँ लाज जाइ होत, टोक किया नहि पर करऽ, जा। सुतल छियै? तोरा घर पर जाइ छलियै कहले एक तरह के बात किया भेलै कान में नहि, कांड नहीं भेलै हम अपना मर्जी से भगलिए मर्जी से होय बुझलक लोग ने? होय बाजा बजा के धूमधाम से शादी ब्याह होय हाँ। कि भगबै चुपे चुपे भोज नहि, मंदिर में भोज, बियाह आ करी। सुनू ने, आइ एकरा के- भोज नहि ने खाय ला हाँ, देबै, उएह तकर दुआरे एकरा बाद भोज नहि छोड़ू ने। खिया दे आइ भोज के मतलब दर्द जे है नहि ने हुए अहाँके ओ बुझलियै? कुमारे में जे है ने अच्छा। ओ अथी कलन छल तें भगलियै ए, जा तऽ फालतू है फालतू बात नहीं बोलो बुझलक ने? तोरा बेटी के जे सुशील हमरा राव ढीर से नहीं देखने रही भाषण करे छ तू वएह वएह याद आबै वएह सुनै ले मन सब सवाइ छौ राम राम हमरा तऽ कहत लागे अहे उपचु भाषण करे नाम के चीज निर्लज्ज नहि आपत्ता बेशर्म अहाँ के शरम न होत उल्टे चोर उल्टा सुन ए, तऽ अहाँ डूब के मरि जेती तोरा टोके है तोरा टोके लागली हो अहाँ के अपन नाम ढेर पीट के लेलक। तोरा कहला हैं? से भ जेतौ बच्चा गिरा लेलक, मुँह सम्हारि के बजो मार छौ मर्द के करा बुझलक ने शर्म नाम के चीज नहि। है, ओने से हमरा से बात करा ना पतित कहाँ के रहतन बेशरम कहाँ के रहतन फालतू आदमी लाज नहि होइया एको रति हमरा तऽ खून खराब, मन तऽ ओकरा मारि शरम देती के भरल छै आउ। अपने कहै छै दोसर के पतित आदमी के।